नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम अनिल झा उपस्थित छी आजुक एकटा विशेष खबरके संग। और अपने सबके बता दिए जे कोरोना महामारी के जे संकट मंडरा रहल अछि पूरा विश्वमे, और ई जे मधुबनी जिलामे पैर पसारि रहल अछि, जे अपन जे लोकल क्षेत्र छै, ग्रामीण क्षेत्र छै, ताहि इलाकामे जे ई पैर पसारि रहल अछि, ताहि लऽ कऽ सब ग्रामीण सब सतर्क भऽ गेल छथि। आओर जगह जगह हर गाम हर पंचायत जे छै से अपन अपन क्षेत्र, अपन अपन जे ब्रांच रास्ता छै, गामके प्रवेश रास्ता जे छै, तकरा सील कऽ रहल छथि, बन्द कऽ रहल छथि। आओर ग्रामीणके सहयोगसँ, सब केओके सहयोगसँ एहिसँ बचबाक लेल ओ अपन अपन जे क्षेत्र छै, अपन अपन पंचायत, अपन अपन गामके सील कऽ रहल छथि। ताहिमे जे गाम छै, सर्वप्रथम कहि दी जे अपने सबके काल्हि देखेने रही जे बाथ गाँव कोना सील भेल, लेकिन आइ जे छै तकरा बाद बहुतो गामसँ एहन खबर भेटल हँ जे हर जगह जे जे गामसँ खबर भेटल हँ से अपने सबके बता रहल छी। सङ्गे छथि जे हटनी गामसँ खबर भेटल हँ जे हटनी गामके जतेक भी हटनी गामसँ जोड़ैवला जतेक रास्ता छै, सब रास्ताके ग्रामीण युवा वर्गके जतेक भी व्यक्ति छथि से सब मिलके ओकरा जे छै वार्ड मेम्बर जे प्रतिनिधि सब छथि, हुनका सबके द्वारा एगो बैठकमे निर्णय लऽ कऽ समस्त हटनी गामके जते भी छै ब्रांच रास्ता, ओकरा सील कऽ देल गेल हँ, जाहिमे सर्व युवा वर्गके जे छथि साकेत साकेत झा जी, हुनका तरफसँ ई अगुवाई कयल गेल। आओर समस्त युवा वर्ग, जते भी युवा वर्ग छथि ओहि गामके, सब युवा वर्ग एहिमे बढ़ि चढ़िके हिस्सा लेलथि आओर अपना गामके बचाबै खातिर, अपना क्षेत्रके बचाबै खातिर हटनीके समस्त रास्ताके सील कऽ देलथि हँ। सङ्गे एकटा खबर अछि जे महिषाम गाम के सेहो समस्त रास्ता, जे महिषाम गामसँ जोड़ैके जे रास्ता छै, इसकुल लग जे जतऽसँ महिषाम गाम प्रवेश करै छै, इसकुल जे महिषामके अछि, मिडिल इसकुल जे महिषामके अछि, ततऽ जे छै से एकटा बैरियर लगा कऽ पूरा गामके सील कऽ देल गेल हँ। जे मेन मुख्य मार्ग छै महिषामके गामके, ततऽ जे युवा वर्गके लोक छथि आओर जे बूढ़ बुजुर्ग छथि, जे ओहि क्षेत्रके जे जे गार्जियन सब छथि, हुनका सबके सहयोगसँ समस्त युवा वर्गके टीम ओहिपर जागरूक भऽ अपना क्षेत्रके, अपना गामके बचाबै खातिर ओहि पूरा ई बैरियर लगा कऽ, पूरा जाफरी लगा कऽ, अपने सब देख रहल छी जे जाफरी लगा कऽ एकरा सील कयल गेल हँ। सङ्गहि औरो पंचायत एहिमे बढ़ि चढ़िके हिस्सा लेलथि। सङ्गे बता दी जे खोजरा गाम छै, ततहियो समस्त ग्रामवासी मिलकऽ जे खोजरा गामके जतेक भी मुख्य रास्ता छै तकरा सील केलथि हँ। सङ्गे द्वालक जे पंचायत छै, द्वालकोमे जतेक भी द्वालक गामसँ जोड़ैके जतेक रास्ता छै, सब रास्ताके सील कऽ देल गेल हँ। सङ्गे अपने सबके बता दी जे अररिया संग्राम, जतऽ मधुबनी क्षेत्रमे, जे झंझारपुर क्षेत्रमे जे मरीज पॉजिटिव पायल गेलै हँ, ताहिसँ दहशतमे आबि कऽ, ताहिसँ सतर्क बरतैके लेल अररियासँ जे अररिया गामके जे मुख्य मुख्य रास्ता छै, ब्रांच रास्ता जे सब छै, जे अररिया गामके जोड़ै छै, ताहि रास्ताके हाईवेके छोड़ि कऽ, सिर्फ हाईवे पर आवागमन जारी छै। हाईवेके छोड़ि कऽ बाद बाकी जते मुख्य रास्ता छै, सबके ब्लॉक कए देल गेल हँ। आवागमन बिल्कुल जे कहबै से बन्द कए देल गेल। सङ्गहि अपने सबके आओर बता दी, आओर पंचायतमे हमरा सबके जे सूत्रसँ पता चलल हँ, जे जानकारी पता चलल, ततऽसँ अपने सबके बता रहल छी जे टढ़िया गाम, टढ़िया पंचायतमे कएटा एहन व्यक्ति अपने सबके देखेनैयो रही, जेनाकि जे बाहरी केओ पैदल अयलथि हँ, टढ़िया पंचायतमे केओ पैदल अयलथि हँ। बोछी गाम सबमे खास कए कऽ एहि चीजपर खास नजर बनायल गेल छै, जतऽ बनारससँ चलि कऽ आदमी सब पैदल आयल छलथि, केओ भदोहीसँ पैदल चलि कऽ आयल, केओ साइकिलसँ आयल छै। ताहि लए कऽ टढ़िया पंचायतके जे छै से बोझी गामपर खास कए कऽ जे छै से एहिपर नजर राखल गेल अछि। आओर ताहि लए कऽ टढ़िया गामवासी, टढ़ियाके समस्त युवा वर्ग, समस्त प्रतिनिधि सब ई विचार विमर्श कऽ कऽ अपनामे बैसिके ई निर्णय केलथि कि टढ़िया गामके जतेक भी रास्ता छै, जे टढ़िया गामके तरफ, बीच बस्तीके तरफ जोड़ै छै, तकरा जे छै से बिल्कुल तरह जे कहबै जे बिल्कुल आवागमन जे छै से बन्द कऽ देल गेल हँ। ततहि एकटा जानकारी आओर भेट रहल अछि और अपने सबके देखा रहल छी जे हरी बसखोरा जे छै, ततऽ के ग्रामीण सब, ततऽ के युवा वर्ग सब, ततऽ के समस्त ग्रामीण मिलकऽ जे हरी बसखोराके जे मुख्य मार्ग सब छै, जे गाममे प्रवेशके जे मार्ग सब छै, तकरा बिल्कुल तरह जे आवाजाही छलै हँ तकरा बिल्कुल बन्द कऽ देलथि हँ। आओर देख रहल छियै जे कोन तरहसँ बन्द केलथि हँ। लकड़ीके जे ढेर लगा देलखिन, लकड़ीसँ पूरा घेरलखिन हँ। जे मोटगर मोटगर गाछ वृक्ष छलै जे राखल छलै तकरासँ ओ सब मने जेसीबी द्वारा जे छै से ओकरा ओतऽ लगाकऽ रोडके पूरा जाम कऽ कऽ रास्ताके ब्लॉक केने छथि। आओर सङ्गहि एकटा जानकारी आओर बता दी, सङ्गहि एकटा खबर आओर अछि जे मधेपुर पंचायतके पश्चिमी पंचायत जे अछि, पश्चिम मधेपुर पश्चिमीके जतेक भी गली सड़क छै, जतेक भी मधेपुर गाम पर जेबाक बाजारके छोड़िकऽ जे गाम पर ग्रामीण इलाकामे जे प्रवेश छै ताहि लऽ कऽ समस्त ग्रामीण समस्त युवा वर्ग जतेक भी छथि मधेपुर पश्चिमीके, ओ सब आपसीमे जतेक भी गली छै जे ग्रामीण इलाकामे प्रवेश छै बाजारके छोड़िकऽ, कहि रहल छी जे बाजार बेर बेर एहि दुआरे कि बाजार जे आवागमन छै राशन पानी तकरा छोड़िकऽ जे मधेपुर ग्रामीण इलाका जे छै, मधेपुर बस्ती जे कहबै ताहिमे पश्चिमीमे हर बस्तीमे प्रवेश जे हर रास्ता जे छै, हर गली जे छै तकरा बिल्कुल आवाजाही जे छै से बन्द कयल गेल हँ। सिर्फ पैदल व्यक्ति जे छै से ओ कहुना कऽ टपि कऽ जा सकै छथि, लेकिन गाड़ी घोड़ाके जे आवागमन छै ओ बिल्कुल वर्जित कए देल गेल हँ। जे चाहे ओ दुपहिया वाहन हइ, चाहे ओ चारिपहिया वाहन हइ, कोनो तरहके वाहन जे छै से ओ बिल्कुल बन्द कए देल गेल हँ। जे करहरा पंचायतमे जे कोविड-19के जे कोरोना पॉजिटिव पकड़ायल गेलै ताहि लऽ कऽ ओहि एरियाके 3 किलोमीटर रेंज तक जतेक भी क्षेत्र छै तकरा बिल्कुल सील कयल गेलै हँ। बिल्कुल आवागमन जे छै, बिल्कुल आवाजाही जे छै से ओ बन्द कए देल गेलै हँ। ताहि लऽ कऽ एकटा परेशानी उत्पन्न भऽ रहल छै जे मरौनाके जे गैस एजेंसी छै, मरौना गैस एजेंसीसँ बहुत हुनकर जे ग्राहक छनि, बहुत हुनकर जे भारी मात्रामे ग्राहक कहबै मधेपुरके साइड छै, किएक तऽ मरौना एगो सुपौल जिलामे पड़ै छै आओर मधेपुर मधुबनी जिलामे पड़ै छै। ताहि लऽ कऽ बहुत परेशानी उत्पन्न भऽ रहल छै। ताहि लऽ कऽ कस्टमर सब जे छै, ग्राहक सब परेशान छथि। आओर ई गैस एजेंसीके ई हेबाक चाही जे एहि परेशानीके कोनाके दूर करतथि, कोनो ने कोनो व्यवस्था, कोनो ने कोनो मार्ग हुनका निकालऽ पड़तनि जाहिसँ हुनकर ग्राहकके, जाहिसँ हुनकर कस्टमरके दिक्कतके सामना, परेशानीके सामना नहि करऽ पड़ै। आओर सङ्गे अपने सबके बता दी जे अहाँ सबके सुझाव हमरा सब लग अबैए, हमसब कोशिश करै छी ओहि सुझावपर हमसब अमल करी, लेकिन किछु परेशानी अछि, किछु दिक्कत अछि जे एखन महामारीके प्रकोप चलि रहल छै ताहिसँ बचबाक जता सम्भव हुए प्रयास करी। आओर हमहूँ सब ओहि प्रयासमे छी। हदसँ बेसी होइए तखने घरसँ बाहर निकलै छी, तखने अपन स्टूडियोसँ बाहर निकलै छी, तखने अपना क्षेत्रसँ बाहर निकलै छी, नहि तऽ अन्यथा हमहूँ सब एहि लॉकडाउनमे एहि लॉकडाउनके पालन करै छी आओर विशेष अपना क्षेत्रके, अपना गामके ध्यान रखै छी। ताहि लऽ कऽ किछु असुविधाके लेल हम माफी चाहब। आओर अपने सब एहि चैनलके प्यार दिए, ढेर रास प्यार दिए। आओर अखन तक अगर सब्सक्राइब नहि केने होइ तऽ चैनलके सब्सक्राइब करी। अगर नीक लागैत हुए तऽ एकरा शेयर करी, लाइक करी आओर सुझाव अपन निरन्तर हमरा सबके दैत रही, जे सुझाव पर हमरा सबके अमल करैत रहब। बस आजुक लेल आज्ञा दिअ, हम अनिल झा विदा लऽ रहल छी। एक बेर पुनः उपस्थित आयब अहाँ सबके बीच किछु नव खबरके संग। ताबत तकके लेल धन्यवाद।